हे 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 ला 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 ला। कते दिन भऽ गेलै ई नथुनिया बाली भौजीसँ मिलैके लिए परेशान भऽ गेलहुँ हन। 10-12 दिन भऽ गेल हन। 10-12 दिनसँ मिलने मिलली हँ नहि जे मोन नहि लागै है। ओकरा घरपर जेबै तऽ मंगला भैया देख लेतै तऽ सेहो बात कहि देत, मारत। कथी लए घड़ी घड़ी कथी लए अङ्गनामे अबै छै, हमरा की बात छै, तरह तरहके सवाल पूछे लागत। तऽ की कहबै कि तोरा घरवालीके लाइन मारै लए आबै छियै? तऽ अगर ई जे कहि देबै तऽ बड्ड मारि मारत। ओह, आन दिन भौजी चलि अबै छलै सबेर सकाल, इएह माहे गुजरै छलै। आ ई 1 घंटा भऽ गेलै खड़ा खड़ा, ई अभी तक एलै हन नहि। की करू? ओह, फोनो नहि लागै है। हमरा बुझाइ है भैया हेतै घरमे, ताहि दुआरे निकललै हन बाहर। कि बुढ़बाके पीछे लागि गेलै? बुढ़बो है रसीला, बुढ़बोके लाइन मारैके चक्करमे रहै है। नहि तऽ गाँवके जे है राजकिशोर, कहीं ओ तऽ नहि ओकरा भी ओकर ओकरा साथमे तऽ नहि गेलै हन कतहु। राजकिशोरके हम फोन करै छियै, एक मिनट देखै छियै। हेलो। हेलो। दोस्त, कहाँ है राजकिशोर? दोस्त, हम तऽ गाछीमे बैठल छी। की की बात है? नथुनिया भाजी तोरे साथमे हो? नहि नहि, हम तऽ असगरे आयल छलहुँ। झाड़ा तारा फिरले तऽ कनि बैठ रहलहुँ हन। तोरा की कब्जियत धऽ लेलकौ हन? आब की करियै, कनि भऽ जाइ है। 2 बेरके झाड़ा फिरैके आदत अछि ने, ताहि दुआरे। नथुनिया वाली भौजी रहे कहाँ पर? आब हमरा की मालूम, हमरासँ बेसी खबर तऽ तोरा लग रहै छौ। दोस्त यार, केहन बात कहै छै यार। हम एतऽ जे अपना जे हो कन रास्ता किनारमे जे रहे हो, हूँ हूँ फील्ड नहि हो? हाँ। ओतऽ गाड़ी लऽ के खड़ा छियै, भौजी अभी तक दिखाई नहि देलको हन। पता नहि, फोन करही ने। 15 दिन भऽ गेलो मिलल नहि, मन लागे। दोस्त, तू मिलल ही की? नहि नहि। ओ, तू नहि मिलल हँ? नहि। तऽ एक काम, आना। कतऽ? जा ओतै पर जतऽ पर मिलै छै दुनू गोटा यार। अच्छा, ठीक है, आ। आ, हम अबै तोहर छियौ। इंतजार करै छियौ, आ। हँ, आ। ठीक हो, रखै छियौ दोस्त। हँ, ठीक हो। दुनू गोटा मिल के चलब भौजी लग। ठीक है, ठीक। ठीक है, कहि देलियै हन दोस्तके, एते तऽ जेबै। ई तो भौजी के आवाज है। हाँ, नथुनिया वाली भौजी, I love you. बाप रे! हम छी बड़ा निर्दय छी अहाँ। बड नीक। कखन से हम अहाँके इंतजार करै छी गाड़ी। कखन से? 1 घंटा भऽ गेलै पूरे के पूरे। की भऽ गेलै? अरे, कम से कम नथुनिया वाली भौजी ला 1 घंटा की, यहाँ तऽ एको दिन अगर इंतजार करबै तऽ कमे छी की। की भैया नहि छोड़ै छलै? अरे, ओहन ओहन भैया बहुते छै। हमरा कहऽके मतलब कि ओहिसँ नीक तऽ अहाँ छी की। अहाँके चक्कर में हम 10 दिन से नहीं मुलाकात केलो छल, दिल बेचैन होइ छल। हाँ, कहै नहि छै तू कहलियै धरती पाइ के- कौड़ी आनलियै हमरा ला कि नहि आनलियै? अरे, हम बहुते चीज अहाँ ला खरीद के रखने छी। रखने छियै ने? हाँ। देखियै, आ एगो बात कहू? कहू तऽ। अहाँ हमरा से बेसी हमरा नथुनिया पर फिदा किया रहै छी? अहाँके पता नहीं या हाँ? आँ? जान मारै छौ, जान मारै छौ गोरी तोहर पतली कमर। की कहै छी, ई नथुनिया जे है ने, ई नथुनिया पर दिल के मन तऽ करा कि पूरा जान। हमर घर वाला ने बहुत पता जिम्हर से तिम्हर से कहत कि तो नथुनिया ई काल छौ, काल छै, ई खोल किया नहि दै छै? लेकिन हाँ, हमर सोचना की छै डार्लिंग, जनै छियै कि हमर ई नथुनिया काल नहि छै, ई नथुनिया हमरा खूबसूरती के माल छै। ई नथुनिया जे पहिरै छियै ने, बड़ी सुन्दर लागै छै देखैमे। हे, जनै छियै, काल्हिखन जे हाट गेल रहियै तरकारी लेके, जहिना निकललियै कि तीन चार टा छौड़ा हमरा नथुनिये पर नजर गड़ेने हमरा घर तक चलि आयल रहे। घरे ते ने एते सुन्दर जे लागै छियै, मगर एक काम पाइ करै दे छी। ने। अरे वाह, कते लेबै, कहू ने। देखियौ, गिनऽ के कोन जरूरी छै? अरे, अहाँ हमरा किछु देबै आ ओहो हिसाब से। नहीं नहीं नहीं। की? नहीं, अरे, अहाँ के लिए तो भौजी जी लो जहाँ सब हाजिर है। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी चाहत से पहचान लूंगा, अगर बंद हो जाएगी मेरी आंखें। तुझे तेरी आहट से पहचान लूंगी। को तुमसे प्यार हुआ है, जीना रुसवा हुआ है। देख लेते। ये देखते देखते ना तऽ पट से अहाँके हम हे जेना आस्की फिल्म में नहि करे एना कऽ के एना कऽ ले है देखियौ तेनाहिते कऽ लेबै। देखियौ ठीक छै जाइ छी की हे, एनाहिते बोलैत रहू ने आ हँ ओ राजकिशोर फोन केलक छल की कहला कहले कि दोस्त नसनिया वाली भौजी के नहीं देखली हन हम गेले तू तोरा पाछू की अरे हाट में एक बेर 20 गो रुपया पैसा लऽ लेने रहियै ने ताहि दुआरे होते खोजैत ये वहाँ के मगर अहाँ हमरा पर शक नहि करब की नहीं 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 राजकिशोर के साथ ओकरा से नहीं बोलू, हमरा से कह प्रेम एकेटा लड़का से ठीक होइ छै। नहीं हो देखियौ प्रेम एकेटा से होइ छै जे दिलो जान से हम अहाँ से करै छी दोसर तेसर एहिमे हमरा अहाँके बीचमे कोइ आबि सकै छै नहीं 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 नहि ने आबि सकै अहाँ छै सिर्फ हमरा से प्यार करू हमरा से बस एक बेर हमरा नथुनिया पर चुमा लऽ लियौ तऽ देखियौ देखियौ ठीक छै जाइ छी की जाओ ना जाओ ना है मगर वो राजकिशोर वाला नहीं जाओ थोड़ा खराब है कर लुच्चा लफंगा है राजकिशोर के राजकिशोर के कहै छी दोस्त महिम जते होतै नीको होतै बेजाय होतै ककरो से दाल नहीं गलऽ वाला छै हाँ हाँ ठीक है ठीक है जा अहाँ बेफिकर रहू हम अहाँके छी अहाँ हमर छी ठीक ठीक है जा ठीक छै देख लेते दिक्कत भऽ जेतै ठीक छै चल हमहूँ कनि जा रहल Bye. यऽ bye bye I love you two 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 three three सरवा रज के सरवा कहीं तू तोरा हाथ लागे देबो भौजी के ना जे ललचाइत रहि जेबै ललचाय चल लियौ आब चालि एकटा नीक नहि छै जे चालि एकटा नीक नहि छै आय चल तू सब बुझलिही जाइ छियौ हम घरे ए खुलि कऽ चल जइहे दोसराके खेतमे हुलकी मारै लए जे हुलकी मारै लए चलि जइहे हँ आइ खाली आबऽ दै छियै तकर बाद हम अपना पुतहुके ओकरा हम सिखाबै छी एक रत्ती नहि बुझै छै कि जे हम ससुरारिमे छी ससुरारिमे लोक केना रहै छै केना उठै छै केना बैठै छै कोनो ज्ञान प्राण नहि छै समझाबैत समझाबैत हम पागल रहै छी जे कनिआँ ये ई काज करू ई टहल करू ई टिपौरा करू नहि एकदमसँ सजि लेतौ धजि लेतौ सौँसे गामके एकदम चलि जेतौ अथी लै लए हिसाब किताब आ आबऽ दै छियै तऽ एकरा हम कहै छी की भऽ गेलै भौजीके आइ कते दिन मिलला भऽ गेल हन अखन तक नहि मिललहुँ छोड़ा मनसुखो फोन केने छल कि भौजी मिललो हन कि नहि की पता कहीं मनसुखासँ तऽ नहि मिलऽ लगलै भौजी भिनसरमे फोन केने छलियै तऽ कहलक जे अबै छी बौआ अहाँ ओतहि बैठल रहब अभी तक नहि आयल हन अच्छा देखै छियै फोन लगाके राजा हो तनी दाम धरा सैया हो तऽ बाप रे एतऽ बैसल छी आ ओ खंडानी लोकेशन पर किया नहि एलियै ओतऽ नहि गेलियै एके दिन एके जगह पर सब दिन मिलबै तऽ कहीं धरा जायब इहो बात ताहि दुआरे जे है बैसू बैसू हँ जनै छी अहाँके जे नहि देखै छी तऽ हमरा मनमे धुकुर धुकुर होइत ओनाहिते रहैए। तऽ हमरो होइत रहैए आब की करू ठीक छै हँ देखियौ हम तऽ जनै छी कि अहाँ हमरा नथुनी पर दीवाना छी लेकिन इएह कखनो पर तऽ हम कखनो दीवाना लगैया छेबे कयल कखनो छी। कखनो लगैया जे अहाँ हमरा से प्रेम नहि करै छी हमरा नथुनिये से आहा, खाली नहि करै नहि नहि छी नहि एहन बात नहि छै अहूँ से प्रेम करै छी हमरो से ने अहाँ नथुनी नथुनी पहिरबै तब तऽ नीक लगबै हँ कहलियै कि हँ नथुन नथुनिया के नीचे जे लोल पैना छी हमर से घटि गेल छी हँ। किन पाइ एते दिअ ने अच्छा दै छी अहाँ कते साची नीक लोक कहे तो है आवन से हमरो लाखों में एक हमार भौजी अच्छा जेबै अहाँ दुकान हँ हँ हाट जेबै ने साँझ के ओ अच्छा ठीक है देखी रुकू जनै छी अहाँके चलते केहन केहन छौड़ा के तऽ हम चुल्ही पर चढ़ा देलियै हँ तऽ हे मनसुखा से नहि मिलब ओ हमरा फोन केने छल मनसुखा के मनसुखा के बाबा से तऽ हम भेटे नहि कऽ सकै ओ हमरा फोन केने छल कि भौजी से मिलल ही हम कहलियै नहि अभी तक नहि मिलल यौ हन अहाँके बुझाइए जे हमरा प्यारमे रूप छै जे अहाँके प्यारमे रूप यऽ से ओकरा की कहै छै मनसुखा के मुँहमे हेतै नहि नहि ताहि दुआरे तऽ अहाँ से जे भेटै छी तऽ हमरा बुझाइत रहैए दिलके तराजूमे से किलो छिटकैत रहैए बुझली आ बात किलो हमरा दिलमे किलो छू ओहरा जाइए। ओहरा के ओहरा ओहरा के हमरा नथनी के डैमेज करैत रहैए आब हमरा पता चललै जे किलो छिटक कऽ कहाँ से कहाँ जाइ छै किलो तऽ आब तोरा हम देखैबो है ने जे आब तोरा हम देखैबो कहलियै डार्लिंग हँ। अहाँके जे नहि देखै छी तऽ हमरा केना तऽ मन होइत रहैए हमरो नहि नीक लगैत हमरा रहैए। बुझाइत रहैए कि हमर नथुनिया ने मसमात भऽ गेलै बाप रे बाप एहन बात नहि बाजू हाँ के के भैया हँ हँ भैया की काका के की हाल खबर छै बड़ नीक बड़ बढ़िआँ हँ नीक छै ने हँ हँ नीक छै ई गे के छथिन खेलकरी हमर सास गोर लागल माय गोर लगै छी रे सारा दुआ केकर बेटा छी हमर भाई बेटा छी। हमर भाई लग भाई छियै हाँ। हाँ कि साँझ छियै भाई छियै कि साँझ छियै से कह ने हाँ? चिपिक चिपिक कऽ चिपिक चिपिक कऽ तोरा नहि देखै छियौ तऽ मोन नहि लगै नहीं मैं हेलो हाँ हम भाड़ा निकाल के फोन करै छी की आबि रहल छी आबि रहल छी राखू। छौड़ा बहुते दिन पर फोन केलकैए एकरो हमरा नथुनिया बिना चैन नहि भेटै छै। आखिरमे एते दिन बाद हमरा नथुनियाके याद पड़ि गेलै एकरा। सुतल रहै छै। सुतल छै। अभी तक नहि भौजी फोनो नहि उठा रहलै हन, एबो नहि केलै। इधर माहे तऽ गुजरै छलै, की करू समझ नहि आ टेंशन हो रहल हन। फोन तऽ बन्द केने है, की बात की है? एक बेर और लगा के देखै छी। हाँ बिजी केकरा से बात कर रहल है एते देर तक? या मोबाइल छी। कखनी से हम फोन करै छलियै भौजी बाप अहाँके। रे, सुतल छलियै या हम सएह संगे, लेकिन हमर दिल आ दिमाग अहीं पर उड़ल छल। अहाँ सएह संगे सुतल रहू ने, यहाँ पे हमरा कियाकि अहाँ टेंशन होइत फोन रहै। एते करै छलियै जे हम की कहू। खैर एगो एगो बात सुनू ने, आइ हमरा बहुते काज छै बुझलियै। छै? हँ, आ जरूरियो एकटा मीटिंग छै ने। कौन सा मीटिंग आ कोन काज? आर देखियौ ओ महिलाके 10 रुपैआ ढुकाबै वाला नहि अथी फॉर्म आयल छै। हाँ कहू ने। हाँ, महिला सब जे 10 रुपैआ ढुकाबै छै। हाँ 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 तऽ ओहिमे हमहूँ 10 ढुकाबै नहि छै, जमा करै छै 10 उहे, रुपैआ उहे। समूह लोन वाला कहियो ने ग्रुप में। हाँ, तऽ ओ 10 रुपैआ जे ढुकै छै ताहिमे हमहूँ छियै ने ज्वाइन। ओ अहूँ ज्वाइन लगलियै? हाँ, हाँ तऽ ओकरे तऽ मीटिंग खुशी छै। के बात है। ठीक छै, नीक छी ने? हाँ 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 रे, हम बुझै छी हमरा नथुनिया के चक्कर में अहाँ पागल भेल छी। देख लियौ हमरा नथुनिया के नीक जगह। नथुनिया तऽ अहाँ पूरा हम पागल भेल छी। अरे नथुनिया के साथ साथ में अहाँ उठा अहूँके उठा के लऽ कऽ भागि जायब हम। कोनो बात नहि छै। फोन घर घर छै, फेर बुझाइ फोन आबि गेलै मीटिंग में से। जाउ, हम फेर भेटब दोसर दिन की। ठीक छै, ठीक छै, हम अबै छी की, जाउ। नहि आबै है कर, पहिले तऽ एना नहि करै छलै। हमरा से मिलेके एक एक घंटा बात करै छलै, हँसी मजाक करै छलै, तुरंत कहलकै। मगर समूह लोन में घर पर ना आबे तऽ एम्हर केम्हर गेलै हन, समझ नहीं आबै है। गोरी मारे नजरिया से बाल नथुनिया से तान तान के, गोरा मारे नजरिया से बाल नथुनिया से तान तान के। की हाल बुढ़ा डार्लिंग? देखियौ, एना जे हमरा सैं जकाँ रुसबै रे, भले हम सैं से ऊँच पैदवी अहाँके देने छी, लेकिन सैं जकाँ किया रुसै छी? एगो बात कहू, ई मोछ के जे अहाँ छटैया करवा लेलियै से अहाँ 16 साल के छौड़ा छोड़। लगै छी। देखियौ छुछ दुलार हमरा देखबै। देखियौ एहिठाम हमर करेजा कटि कटि कऽ कटि कटि कऽ कटि कटि कऽ गिर रहल अछि। रे हम बुझै छी रे, हम बुझै छी, लेकिन की करबै, सब किछु देखऽ पड़ै छै। हम कोनो नहिरा से भेटऽ नहि अबै छी अहाँ से, हम भेटऽ अबै छी अपना सासुर से, अपना सैं लग से, तऽ आगाँ पाछाँ देखऽ पड़ै छै। मानै छी दिल अहाँ लग यऽ हमर, अहाँके दिल हमरा नथुनी पर छै। आँय, लेकिन सैं मांग छू लै छी तऽ बहक पताके तऽ लऽ के चलै पड़तै ने समाज खातिर। एते दिनक कतऽ छलियै से कहू तऽ, कतऽ हम छलियै? कतऽ छलियै या? आँ, ओहि हत्थामे ओहि गाछीमे अहाँके इंतजार हम सब दिन करै छलियै। मत पूछू कि अहाँके यादमे कतऽ कतऽ से हमरा लोर चुअै छल। बुझ ओहि गाछीमे? तऽ देखियौ देखियौ देखियौ, बाप रे। तऽ 2 दिन दोसर छौड़ाके मे बजेने रही, मतलब पुछलियै जे कतऽ रहै छथिन बुढ़ाउ, कतऽ रहै छथिन। कोनो कोनो कहलक जे मरि गेलै। तऽ भोकासी पर पर के कमे देखियौ अहाँके उर्दा हमरामे घुसि गेलै, हमर उर्दा अहाँमे घुसि गेल छै। बाप रे बाप। आब एकटा कहू तऽ, एगो बात पूछू? हँ। कहीं हमरा अहाँके बीचमे कोनो दोसर छौड़ाके इंटरफेयर नहि ने भेल? ये कोनो बुहक पोता के ठार नहीं हुआ देबै हम अपना नथुनी के अगल बगल में। हाँ। जहियासँ हम अहाँके देखलहुँ, हमरा नहीं, हमरा नथुनी के। तऽ ई नथुनी हमही ने देने छी। बूढ़ा सरकार हो नथुनिए पर गोली मारे, आ बूढ़ा सरकार हो नथुनिए पर गोली मारे, ढिचका ढिचका। आ देखियौ, हाँ। आब ई सब मिलनाइ जुलनाइ जे छै ने, हाँ, आब हमरा रहल नहि जाय। दिनमे तऽ कहुना हम जे छै से रहि लै छी, आ राति कऽ जे जाइ छै सुतै लए, अहाँके नथुनिया हमरा आँखिके सामनेमे डलैत रहैए है ने। अहाँ जे ककरो दोसर सङ्गे चलि जेबै आँय, तऽ ई कहू तऽ एते किताके मकान जे बनेने छियै आँय, कतहु जाइ छी घरमे ताला मारल अइ, टीवी ओहिना राखल छै, फ्रिज ओहिना राखल छै, कालिया की गुलर ओहिना राखल छै। गुलर नहि, कूलर। हँ, उएह उएह। हाँ, गुलर तऽ हमरा लग छै जे कहियो कहियो अहाँके खुअबै छियै झटका लगा के। कहलियै एकर मालकिन तऽ हम आइ ने काल्हि बनबे करबै, तऽ अखन किया हम दुख भोगू? काल्हि के नाम नहि लिअ, काल्हि के नाम नहि लिअ। काल्हि कहै छियै तऽ हमरा एहिमे टीस मारैया। कहलियै कि देखियौ, घाव जब ताजा रहै छै तऽ ओकरा साफ सुथरा कपड़ा से झाँपल जाइ छै। कतऽ घाव भऽ गेल, कतऽ? एकटा बात कहै छी। हाँ। यदि हम अहाँ उड़हरि जेबै अखन, हाँ, तऽ घरमे ताला मारले छी, हाँ, मार के अहाँ बैसल छियै तऽ इंतजारमे हमरा, हमरा नथुनिया के। हाँ हाँ। आ एतऽ से जे हम दुनू रवाना भऽ जेबै, हाँ, टेम्पू धऽ के चाहे हवाई जहाज पकड़ के, हाँ, की आ किछु घाव नया छी तऽ टोल पड़ोस के लोग चुदुर बुदुर चुदुर बुदुर करते रहते, हमरा ओहिसे कोनो माने मतलब नहीं छै। कहते बुढ़वा संगे भागि गेलै बूढ़ रे छियै एखन। बूढ़ कहै छै दिल लगी दीवार से तऽ पड़ी क्या पड़ी चीज का चीज। हाँ? आ वैसे भी उधर जेबै आ उम्हरे 2-4 साल रहबै तऽ हमरा दुनू के बीच में एकटा और प्यार के निशानी चलि अतै। अरे एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दूध उठौना, आ तकरा बाद जो माँ से बाप रे, अहाँ तक सोचि लै। ये देखियौ, जहिया तऽ अहाँ नथुनिया देलहुँ कीन कऽ, जहिया से तऽ अहाँमे एकटा अलगे गर्मी आबि गेल। तऽ कहलियै चलू ने, शुभ काम में देर किया? अहाँके कोनो पाइ के कमी है? पाइ कहलकै जे गर्दा हम कोनो ऊपर खाली जाजिम बिछने तरमे रुपैए राखब। चल निकलू। हाँ, जहिना छी तहिना निकल चल। हाँ रे, लतिया देलियै सैं के काम के न काज के दुश्मन अनाज के। आब कोनो बैंक में रुपैआ रहै छै? आ मोबाइल में सबटा दे लै छै। आइये। अटल बटल दबै छै, एना करै छै। देखियौ, गद्दा के तर में पाइ रहतै आ गद्दा के ऊपर जे हम दुनू सैं बह पाइ पाइ खेलबै, कते नीक लगतै। बाप रे बाप। सही बर्तन में कते माछी लगै छै, जाइ छै माछ धोइ के आ तब राखि देबै। अच्छा आइ गे, तू जे ई बर्तन तर्तन धोइ छी से कनिया कतऽ गेलौ हन? भौजी सुतले हेतो। सुतल छै? हाँ। बाप रे बाप, भरि गाँव घुमैत रहै छै, सुतल रहै छै। हे बंगला रे। सही मखनी तला सुतले छै की कहै छौ भौजी? कहाँ छै? आँय? मंगला रे बौआ, आ कनिया कहाँ छौ? कनिया? हाँ। भौजी कहाँ छौ हो? हम तऽ भनसा भात कऽ देलियै आ हम कहलियै कनिया सुतले। कते छलै सुतल? दाई बारे दाई बा। आइ हो, फेर फेर भागलै। से उठि के चलि जाइ छौ। फेर भागलै अंगना से। है चल तरे चल, तऽ देखे ले जाइ छी, चल। एक नंबर के हे हरी मौगी निकल गेले हन। जहिया से नथुनिया पेहरलक तहिया से एकर दिमाग में की चले है, सब चले छै। कहल हमरा से करबाबै छै तोरा और के ई सब नथुनिया करे। पेहर के पूरा दुनिया के हिलाबै छै रे बा। नथुनिया वाला। रे दिन सब में खराब छै। आइ जे पकड़ा 4 गो जेतै। 5 गो बच्चा के माय सब उड़ै छै, छोरा सब के लके, जीवन का सब के लके गई, नाक कान कटा दे। चल खोले छै, कतऽ गेलै नहि गेलै। कटा देलकौ। ई देखी तऽ हमरा सुतले छोड़ि देलकै, कतऽ ने कतऽ निकलि गेलै। एना मे तऽ कहियो कहियो मर्डर कऽ देतै, कना मरबा देतै। पकड़ के एकरा हम पंजरा तोड़ि देबै, चल। बाप रे बाप, जा। ई कतऽ गेलै नहि गेलै मौगिया से नहि जानि। आँय, ई देखी तऽ जगी है प्यास, जगी है, बहता है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है। देखी ई नथुनिया पर जे है बुढ़वा के पटा लेलकै। रही है प्रेम प्रेम कहानी, प्रेम कहानी, प्रेम कहानी, प्रेम कहानी। हमरा तो सुतले छोड़ देली, आई बुढ़वा संगे प्रेम कहानी शुरू करै छी। आगे तनी हम छोड़ देबै। आँय? झोरा हमर आ सामान तू रखबा हो। जबा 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 रे बाप रे बाप। हम तोरा नहि नीक लगै छियौ? आई बुढ़वा तोरा बड़ नीक लगै हौ। ना गीत सीखे छलियै। सिंगर हम बनतै। पहिले गवैया छलियै ने। हाँ। कहलकै गीत सिखा दै लए, हम प्रेम कहानी वाला तऽ चाही। गवैया तू छेबे। बेटी पुतहु के जे सिख अथी करै छी से लाज शरम ई नहि होइ। गवैया छलै, आब एगो नचबैया नहि छलै तऽ नचबैया के खोजि लेलकै। नहि। ई नथुनिया पर हिलेतै पूरा दुनिया। ई नथुनिया जहिया से तू अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। हम एकरा से परेशान भऽ गेल छी, बुझली? हम आब एकरा नहि रखबो। के एकरा हट घर रस्सा लगा के रखतै? हैं, ई औरत है कनी हम फेर होना गेला। जा दही। बाप रे बाप। जा दहिया। एना कर बुढ़वा, तो एकरा जा मंदिर में ल जाके सिनुरा दे। हले। ल ल ल ल। तोरा जब तोरा जब बुढ़बे तोरा पसंद छौ हाँ। तऽ जो बुढ़बे ल करैया, हम अपना करेजा पर पत्थर धऽ ले। जो जो निकल जो। हँ तऽ रखने रहू। हाँ। अहाँ कथी देलियै है आइ तक? नहीं हम तू ही कथी दही देबै? बहू पता तू हाँ। तू ही दही सब्जी, बुझले? देखै छियै आब रख चैन से। कते मारैया। आइए भौजी, हमर भैया जुआन रहन छै से नहि पसंद पड़ल, ई बुढ़वा मचपका बड़ जुआने पसंद छै पड़ल। लेकिन हमरा चाहैत रहे नथुनी पर पागल हुआ वाला, लेकिन कहियो नहीं पगला। कहियो नहि। हम क्या हमरा पगले? नथुनी पर। हमरा ओते पास अथी नहीं है जे नथुनी हम पर जाइ पगले। छलहुँ तते पागल छी। हम व्यवहार के भूखल छी, प्यार के भूखल छी, नथुनिया नहि इंसान के भेटै भूखल छै छी। तऽ हम कुकुर जकाँ एना एना करऽ लगै देखी देखी। एना एना करऽ। दैया अरे बा। पगला आइ गेल। हौ, आ दुइये दिन में टांग चियार के मरि जब तब ओकरा पर के पागल हेतै नथुनिया? भेज देबा तो हम किया मर ए बंग पोता हैं? बेसी बाजबी तऽ हमर प्राण एकरा में, जा। एकर प्राण हमर। आइ के बाद तू हमरा घर में नहीं टपी। बुढ़वा संगे जो जे मन करे के तो से करिया, हमरा तोरा दुनू में के बीच में कोनो रिश्ता हाँ नहीं। ठीक छै, हम जो। बुढ़बा अगर मुंह उठा के आइली ही हाँ। घरे तऽ काटि के कुट्टी कुट्टी हम गाड़ि। बुढ़बा के संगे ई नथुनी के चल। परछाई के संगे जी लेबै। हाँ। हाँ। नहि, कथी सोचै छी? चल। एकदम नहि सोचू, हम छी ना। अरे छोटा सा एक घर होगा, घर में होंगे बुढ़वा सजना जी, मिल के करेंगे दोनों प्यार, सपने सजाएंगे हजार, सपने सजाएंगे हजार। चलो डार्लिंग। चलो। चलो। जब मेरे नथुनिए पर दुनिया पागल है तो क्यों नहीं हम दोनों एक दूसरे में घायल हो जाए? सीधा मंदिर चलो। चलो।